नमस्कार, प्रणाम। हम छी प्रियंका मिश्र। स्वागत अछि अपने सब गोटे के अपन कार्यक्रम व्यक्तित्व परिचय में। एहि कार्यक्रमक माध्यमसँ प्रत्येक एपिसोडमे हमसभ परिचित होइत छी एक गोट विशेष व्यक्तित्वसँ। कला अथवा कविताक सम्बन्धमे रोमांटिक धारणा ई छलैक जे ओ व्यक्तित्वक अभिव्यक्ति अछि, मुदा रोमांसवादक विरुद्ध जखन यूरोपमे प्रतिक्रिया ठाढ़ भेलै तऽ ई कहल गेलै जे कला व्यक्तित्वक अभिव्यक्ति नहि अपितु व्यक्तित्वसँ पलायनक क्रिया थिक। इलिट एहि स्थापनाक अगुआ छलाह, मुदा व्यक्तित्वसँ इलिटके की आशय छलनि ओ स्वयं स्पष्ट नहि कऽ सकलाह। इलियटक अपेक्षा भारतक रवि बाबू आ मोहम्मद इकबाल दुनू कलाक सम्बन्धमे स्पष्ट चिन्तन करैत ई कहैत छथि जे कला व्यक्तित्वक अभिव्यक्ति अछि। व्यक्तित्व परिचयक एहि एपिसोडमे जाहि व्यक्तित्वक गप आइ हम कऽ रहलहुँ अछि हुनकर साहित्यिक अभिव्यक्ति विभिन्न रूपे भेल अछि। किस्त किस्तमे जीवन बटल, अनाम अनुभूतिक कारक बनल, विप्रलब्धा बनल, नागफाँसमे फसल, मोहपासमे सभक जीवन जकड़ल। की भाषा, की भाव, प्रेम प्रसंग पर हुनक अभिव्यक्ति, व्यंग, दाम्पत्य जीवनसँ प्रेरणा ग्रहण करितो कतेक असम्पृक्त भऽ जाइत अछि से केओ मर्मी व्यक्ति सहजहि बुझि सकैत अछि। काव्यक सरसता रखैत किछु एहन गप कहि देब जे अजगुते नहि लागय अपितु एकदमसँ चौंका दिअ। जी, हम गप कऽ रहल छी मैथिलीक महादेवी कहल जायवाली डॉक्टर शेफालिका वर्माक। मिथिलामे स्त्री शिक्षाक विकासक बाद लेखनीक क्षेत्रमे कतेको मैथिलानी अपन साहित्यिक सक्रियतासँ ख्याति अर्जित केलथि अछि, ताहिमे डॉक्टर शेफालिका वर्माक नाम अन्यतम अछि। अपन उत्कृष्ट रचनासँ मैथिली साहित्यक भण्डारकेँ ओ भरलनि अछि, जाहिमे डॉक्टर शेफालिका वर्मा सभसँ फराक, सर्वथा एकटा पृथक, विलक्षण आ अनुपम स्थान बनौलनि अछि। आरसी प्रसाद सिंहके कविता रहै, मधुकरी एहि विश्व विपिनक हम सरल शेफालिका छी, खसि पड़ल आकाशसँ जे विकच तारक मालिका छी। ई शेफालिका पप्पा हमर राखलखिन। पप्पा हमर सेहो साहित्यकार रहथिन, श्री ब्रजेश्वर मल्लिक। हमर माँ श्रीमती अन्नपूर्णा मल्लिक। घरक नाम रजनी छी, तऽ शेफालिका खिलैते छी रजनीमे। थोड़ेक थोड़ेक याद यऽ जे पप्पाके पहिल पोस्टिंग याद यऽ जे एतऽ राजमहलमे रहै। हमर जन्म भेल दरभंगामे, एतऽ सॉरी भागलपुरमे। लोक पहिल शब्द माँ बाजै छै। माँ सब कहैए जे तू पहिल शब्द बाजली गंग, गंगाके देखके पहिल शब्द बाजली गंग। कहियो हमसब पप्पा माँके असगर नहि देखलियै। हमसब छी 7 बहिन 3 भाय। 7 बहिनमे 3 भाय छथिन। 7 बहिन हमसब शेफालिका, दीपमालिका, मधुलिका, मृणालिका, चैनिका, सारिका, निहारिका, सब बहिनके नाम जे छै से सब किताबसँ लेल गेल छै। पप्पा हमर सबके पढ़ाइ लिखाइ द्वारा ओ सब चीजपर समझौता कए सकैत रहथि, लेकिन पढ़ाइ लिखाइ बेटा बेटीमे कोनो फर्क नहि। हुनका बेटियो चाहियनि एहन जकरा पर्सनैलिटी होइ। हमसब पढ़िए लिखिए टा नहि, हमरा सबके तकर बाद कहथिन झाड़ू बहारू ई साफ कर, तखन पोछाके चलन नहि रहै। एक तरहसँ भेलियै जे घरोके वास्ते हमरा देखनाइ अछि आ पढ़ाइयो हमरा फर्स्ट करनाइ अछि। आ तब जाकऽ बाबा पटना चलि एलखिन, सहरसामे रिजाइन केलखिन आ पटना चलि एलखिन हमर सबके पढ़ाइके कारण। हम ओहिठाम मनोहर हाई इसकुलसँ से मैट्रिक पास केलियै रहए सहरसेसँ। ये तऽ हम अपना खानदानमे पापाके बाद हमरे बियाह भेलै। एतेक कथा आबऽ लागलै जे एतेक बढ़िआँ कनकसके लड़की, एतेक बढ़िआँ लड़की, जतेक रहतै सब पापा लग। कहलकै मैट्रिको नहि पास केलक हमर बेटी। फेर हमरो अपना लागै मनमे जे की एतेक बियाह दान बियाह दान अजीबे लागै हमरा सबसँ। एहि सबसँ बहुत अलग रहैत रहियै। हजारीबागमे रहलियै, सबसँ बेसी हमसब हजारीबागमे रहलियै। हजारीबागमे जे रहियै ओहिठाम हमरा सबके से 6 5 6 साल रहलियै। ओहिठाम माउंट कार्मेलमे पढ़लियै। माउंट कार्मेलसँ हम सब मिशन इसकुलमे गेलियै। एहि सबके जानैके वास्ते अहाँ किस्त किस्त जीवन पूर्ण मैट्रिक पास केलहुँ नहि, हमर बियाह भऽ गेल। जब बियाह भेल हमर कतऽ एकटा बहुत पैघ जमींदार घरानामे बाबूजी मुखिया रहथिन अहाँके जहियासँ कॉन्स्टिट्यूशन बनलै तहिएसँ टिल डेथ मुखिया रहलखिन। हेमपुर डुमरा पापा सिखेलखिन जे सासुर जाइ छै, नैहरके बाद सासुर नहि आनिहे, सासुरके बाद नैहर नहि आनिहे। हम तू हमर सुन्दर बेटी छी, लेकिन नहि छी, जा तक तोरा सासुरवला सब सुन्दर नहि कहतौ ता तक तू सुन्दर नहि छी। जते जे झुकेल कते एते हाथके घोघ लियै, नौकरो चाकरोसँ नहि बोलनाइ, साउससँ नहि बोलनाइ, ससुरके गोर नहि लागनाइ। बड़का परिवार, 40 आदमीके, 3टा ससुर 4टा साउस, ओहि जमानाके संयुक्त परिवारमे जतेक टाके ई दीवाल अछि ओतेक टाके चारि दीवारी हमर सबके रहै, ओहि बड़का चारि दीवारी, ओहिमे हमसब रहैत रहियै। इस तरहके लाइफ बितलै हमर। आगू पढ़नाइ रहै, हम आइए फर्स्ट ईयरमे एडमिशन लए लेने रहियै। आ बाबूजी पढ़ेथिन कि नहि, तऽ एकटा हमर कविता निकललै रहए आर्यावर्तमे। आर्यावर्त डुमरा सेहो जाइत रहै। जिंदगी से शिकायत करूँ तो नहीं, किस खुशी में रहूँ कुछ कहो तो जरा, कौन सुरभित सुमन की प्रशंसा करूँ, कौन सा चांद देखूँ व्यथा व्योम में, कौन सा पथ चलूँ, कौन मंजिल चुनूँ, कौन दीपक जलाऊँ तिमिर तम में। यह सही है, ये सही है कि मेरी व्यथा कुछ नहीं, दो घड़ी दर्द मेरा सहो तो जरा। एहने टाके कविता रहे। आओर सब बाबूजी गाममे पढ़लखिन। हमरा ओकर कविताके जवाब बाबूजी कवितामे देलखिन कि तुम इतनी बड़ी इसकी गोदी अन्नपूर्णा गोदी में पलकर कादम्बरी करे शुभ प्यार। कादम्बरी हमर सास रहथिन। वो क्यों मोन मन मलिंग जिसके पिता सूर्य ब्रजेश्वर, वह क्यों हो। सूर्य नारायण लाल दास बाबूजीके नाम रहनि। आ पूरा ओ कविताके भाय बहिन सब सबटा छोट छोट रहै, सबटा फ्रेम लगा कऽ टाँगल गेलै जे ककरो ससुर अपन पुतोहुके कविता लिखै एहि जमानामे, ओ ओ ससुर जेकि एतेक रूढ़िवादी। एहिसँ हमरा पढ़ैके परमिशन भेट गेल। हमर पप्पाके एकटा छोट मोट लाइब्रेरी रहै। ओहि लाइब्रेरीमे ओहि जमानाके जतेक राइटर रहै सबक बुक आबैमे एतेक मजा आबै। हमर दोस्त कोइ रहल है तऽ बचपनसँ किताबे रहल है, नहि इसकुलमे दोस्त नहि कॉलेजमे दोस्त, सौ सौ दोस्त तऽ बहुत रहै छै, लेकिन मेन दोस्त हमर किताब रहल है। आइयो किताब अछि, लेकिन आँखि नहि काज दै छै। वएह टैगोर, रविन्द्रनाथ टैगोर, वएह शरदचन्द्र, ई सबके जे छै पढ़ि पढ़िके हमर मोनमे लागै कि बच्चेसँ तऽ हमर बियाह नहि भेल रहए, हमरा लागै कि कोइ हमरा बजा रहल यऽ। हम इमोशनल नहि, ओवर इमोशनल भए गेलियै, ओवर सेंटिमेंटल भए गेलियै। तुम न जाने किस जहाँ में खो गए, ई गीत कतहुसँ दै, ककरो कतऽसँ कतहुसँ, आ कि हमरा आँखिसँ टप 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 लोर जाय लागै। की कहै छै, आइ बुझै छियै जकरा नहि कहै छै सेंटिमेंटल फूल, तऽ सी सएह फूल भए गेलियै हम। बियाह भेलै, इहो ओतबे सेंटिमेंटल रहथिन। अपना फिजिक्स ऑनर्सके स्टूडेंट रहथिन पटना साइंस कॉलेजसँ। से ई गीत बहुत सुन्दर गाबथिन। महेंद्र कपूरके बैचमे से हिनकर सिलेक्शन भेल रहै फिल्ममे। तऽ बाबू तब हमर बियाह नहि भेल रहै, तऽ बाबूजी सब मना कए देलखिन जे भला घरके बेटा फिल्ममे नहि जाइ छै। तऽ गीत सब गाबथिन, एते सुन्दर गाबथिन जे एते सुन्दर गाबथिन जे अनेरे हमरा आँखिसँ एकदम लोर चलल जाइत रहैत रहै। बियाहो भए गेल तैयो। दीप आरती रहि गेल बारल, रहि गेल बारल। हम जे पढ़िए ने, तामस उठे, रखू ने किताब, कतेक पढ़ै छी अहाँ। तऽ बस हम जानि के ई जिनका लागै छै जे हम पढ़ि रहल छी कहानी उपन्यास इएह सब, हम छोड़ि दियै, राखि दियै तुरत। हम बच्चा सबके अपन सिखेलियै जे पतिके अपन वशमे करनाइ छौ ने तऽ पहिले बियाहके बाद पतिके अनुसार अपनाके ढालि ले एकदम। उठते उठ, बैठते बैठ, किछु नहि ओहिसँ जाइ छै। ई नहि कहियै हम हम नहि बुझै छियै, ओ नहि बुझै छै, जवाब नहि दैयै, किछु नहि करही, जे कहै छथुन ओहिसँ से ओहिना बनि जो। आ तकर बाद देखी 1 साल 2 सालसँ पहिलैए पतिके तोरा पर प्रेम जे दया आबय लागतै, तब तू अपना से धीरे धीरे अपना अनुसार हुनका बना, आ तब देखी दुनू एक दूसराके अनुसार कतेक मजा आबै छै। तकर बाद ई हमरा देखलखिन, हमर इमोशनके देखलखिन, हमरा लिखैके अथीके देखलखिन, हमरा भीतरमे क्रान्ति देखलखिन। किया तऽ दहेज लैके आओर दैके, दहेज लेनाइ देनाइ दुनू हमर सब रोमांस बुझैत रहियै। अपना वकालत शुरू केलखिन सहरसामे, मोन रहै पटना हाईकोर्ट शुरू करैके, लेकिन पिताजी कहलखिन जे हम केस लड़ैके वास्ते भागलपुर जाइ छी, जब तू वकील भेली सहरसामे शुरू कर, जाहिसँ हमरा जाय नहि पड़य भागलपुर। मने हिनका रहै कि जे हम कतेक आगू बढ़ी, हिनका मोनमे रहै कि जे कतेक हमरा नारीके जे छै से कतेक स्वतंत्रता मिलबाक चाही। जे 3टा हिनकर रहनि, हुनके अपन रोजगार हेबाक चाही, आर्थिक रूपसँ स्वनिर्णयके, जहाँ सब चीजमे पुरुषके हमरा अहाँ किए पुछबै, अहाँ अपना निर्णय लिअ, हमरा ई करनाइ अछि, तखन हमरा कहू जे हमरा ई करनाइ छै, तखन ने हम अहाँके कहब हँ ई गलत छै, ई गलत छै। आ हमरेसँ अहाँ पूछऽ लागबै जे ई की करियै, ई की करियै। ठीक छै, जे सब पापा हमरा सिखेलथि ओ सब भीतरसँ हमरा जेना प्रस्फुटित होइत रहै। तऽ ओ जे छै तकर बाद रहै जे आर्थिक रूपसँ स्वतन्त्र हेबाक चाही। ई हमरा नीके नहि लागए, जब पति कमाबै छै तऽ आर्थिक रूपसँ हम किए कमेबै भाय? अपन पतिके कमाइमे या दुइए पैसा कमाबै छै, ओहिमे अगर अपन घर नहि गुजर कए सकै छै तऽ हम थोड़े स्त्री भेलहुँ। हमर से मेन्टालिटी रहै जे देखैत रहियै घर घर से से, लेकिन हिनकर से नहि, तऽ नारी स्वतन्त्र पर जब नारी जा तक अपना पैर पर नहि खड़ा हेतै ता तक ओ अपनाके से अपनाके आजाद बुझिए नहि सकै छै। हम बी ए कए कऽ छोड़ि देलियै। हम कहलियै नहि, आब हम से आगू नहि जायब हिनका छोड़िके, ई अपन घर बचा बसा कऽ मौज करता आ हम जाकऽ पटनामे पढ़ैत रहब, से हम नहि एम ए नहि करब। आब सहरसामे आब हिनकर शुरू भए गेलै जे अहाँ जे छै से अपन दोस्त सबसँ कहथिन, हमरा डायरेक्ट किछु नहि कहथिन। हिनकर दोस्त सब कि जे कि आप खड़ा होइए ना इसमें, की कहै छै, नगर पालिकाके चुनाव रहै, ताहिमे खड़ा होइके वास्ते आप खड़ा होइए इसमें। हमर सहरसा डुमरामे कतेक दूरके अन्तर रहै, कोन छै एहिठुमका बाद उड़ि कऽ ओतऽ जाउ, ओतुका बाद उड़ि कऽ एतऽ आबै, तब नहि, हम नहि जायब, हम अपन सासुरके खिलाफ कोनो अथीमे नहि जायब। जे ई अपना जे रहथिन से आर एस एस के संघ संचालक रहथिन, सहरसा सुपौल मधेपुरा तीनू जिला मिलाके एक जिला रहै तखन, तऽ ओकर रहथिन, फेर बी जे पी के सॉरी जनसंघके रहथिन, तऽ नेचुरल हमहूँ सब तहिना रहै जेना ओ रहथिन। हमरामे आ कांग्रेसमे 2टा कैंडिडेट खड़ा भेलै। एलै हुनकर अफसर एलै हमरा पास, सुनिए ना पालिका जी आपसे काम है एक, बोलिए, एक आप यहाँ एक खाली सिग्नेचर कर दीजिए यहाँ। हम ओतेक दिमाग हमरा नहि आबैत रहै जतेक हिनकर वकील ई दाव पेच रहनि, तऽ हमरा ओतेक दिमागे नहि आबै जे हमरा कतऽ दए रहल छै। तऽ हमरा कहलथि जे ठीक छै, तऽ बोले क्या कीजिएगा ये, वही बैंक उनका देख लेंगे जरा सा आपका। तब जाके दस्तखत कए देलियै। ओ नॉमिनेशन फॉर्म रहै। आब हमरा इलेक्शनके दिन हमरा कहलखिन कि अहाँके आइ कचहरी जाय पड़त। बहुत लागै खराब, खैर जे होइ, चुनल गेलहुँ खूब तेज एकदम। आ तकर बाद हमरा लए कऽ ईसब पूरा सहरसाके रोडपर बड़का जुलूस, जतेक मिनिस्टर रहथिन, लहटन चौधरीसँ लए कऽ रमेश झा सब, मने सहरसाके जतेक विद्याकर कवि सब लए कऽ कोइ आबै तऽ हमही स्वागत भाषण दै लए जाइत रहियै। तऽ एहि सबमे बढ़ा देलथि हमरा आगू। सहरसा रहै बहुत अच्छा सहरसा, सब रसके साथ सहरसा, सहरसा आ खुशी खुशी आओ, आ सहरसा शहर की तरह है, ये शहर नहीं है, शहर की तरह है सहरसा। देखियौ सहरसाके लाइफ जे रहै हमर, से ई लाइफ जे गेलै से हमर गृहस्थ जीवनके संघर्ष काल रहै। एकदम छोट छोटा बच्चाके पढ़ेनाइ लिखेनाइ, 3टा देवर दियरो हमरा संग रहथिन जिनका पढ़ेनाइ लिखेनाइ, ई सब चीज हमरा सबसँ जेठ हम खानदानमे, नैहरो जेठ ससुरो जेठ, 27 बरस सहरसामे रहलियै तब जाकऽ से की कहै छै ओहिमे सब चीजके मेंटेन कए कऽ रखनाइ। लेकिन हमर लेखनके स्वर्ण काल रहै। मैथिली विश्व विद्यापीठ रहै दरभंगामे, ओकर रहथिन अहाँके वाइस चांसलर दिनराज शाण्डिल्य, हमरा बजेलखिन, चिट्ठी एलै जे एना एना अहाँके से विद्यावारिधिके उपाधि देल जायत, से अहाँ सब ओहिठाम आउ दरभंगा। गेलहुँ ओहिठाम, देखलियै मायानन्द मिश्र सब सब कोइ बैसल रहथिन, बड़का बड़का सब रहए साहित्यकार सब बैसल रहथिन। तकर बाद देखै छियै धीरे धीरे हम जे गेलियै बैठलियै ओहिठाम, बहुत भीड़ रहै, धीरे धीरे जकरा जकरा हम चिन्हैत रहियै सब सब उठिके चलि गेलखिन ओहिठामसँ। तऽ मने सोचलियै किए उठि गेलखिन, फेर फेर हम ओतेक हमरा ध्यान नहि रहै, दए देलखिन, भगलै एलियै लए कऽ एलहुँ घर एलहुँ। होलीके से अङ्क जे होइ मिथिला मिहिरमे ओहिमे सबके उपाधि देल जाइत रहै, ओहिमे हमरा उपाधि देल गेल दिनराजी डॉक्टर। आब सोचू कानऽ लागैत रहियै। तऽ हम हिनका कहलियै, कहलियै किया कहै छै, तऽ ई कहै छथिन कि जे कए कऽ अहाँ देखा दियौ, पी एच डी कए कऽ देखा दियौ। हम कहलियै केना करबै, हम एम ए करबै तखन ने। तऽ किया कए दियौ, तऽ कानै छी किया? तऽ अहाँ मैथिलीमे कतऽसँ कतऽ चलि गेलियै, हम एम ए केना करबै? तऽ कहलखिन कि जे की से अहाँ जहन एकदम एना कऽ करथिन ने जे भीतरसँ हमरा चोट पहुँचे, हम उठि जाइ, हम करबे करब, तेना कऽ बाजथिन, निर्मोह भए कऽ बाजि देथिन, अपना चलि जाथिन दोसर काज करै लए। फेर जाकऽ से हमरा मनमे आयल जे नहि, हम किया नहि कए सकै छी एम ए? तब हम भागलपुर यूनिवर्सिटी चुनलहुँ। हम कहलियै चल भागलपुर यूनिवर्सिटी, हमरा कोइ नहि चिन्हैए। ई अपना वर्मा जीमे जस्ट बियाह भेल रहै आ इम्हरसँ की कहै छै ई रामदेव झा जी, दुनू रामदेव झा सीनियर रहथिन आ अपना एक साल जूनियर रहथिन। ओ एम ए फर्स्ट ईयरमे रहथिन, ई फाइनल ईयर ईयरमे रहथिन ऑनर्समे। ई साइंस कॉलेजमे, ओ यूनिवर्सिटीमे। ओसँ हमरा, हँ बुद्धेश्वर, हँ छी ओतुका, हमरा बुद्धेश्वर मल्लिकके एकटा किताब चाही कोसी गीतपर। कहलखिन हँ हँ मानि दे। तऽ हुनकर बेटी तऽ हमर पत्निए छथिन ने, जस्ट हमर बियाह भेलै रहए। कहलखिन अच्छा, हुनकर बेटी? तऽ कहलखिन कि हँ, ओ जे निकलै छै अहाँके सारे सारिका कादम्बरी, एहि सबमे जे निकलै छै से हुनके निकलै छै। कहलखिन कि जे हुनका हम मैथिलीमे आनू, बहुत पैघ बात छै, मैथिलीमे स्त्री लेखकके बहुत कमी छै, आनू हुनका मैथिलीमे। ई एलखिन, ई ओ कहलखिन जरूर। अन्तमे ओ हम कहलखिन नहि, हम वर्ड दए के लिए रामदेव जीके। तऽ ओहिपर हमर पहिलुक कविता छपल रहए, पावस प्रतीक्षा, 60मे मिहिरके अङ्कमे। तकर बादसँ लगातार सब अङ्कमे साल पर छपय लागलै। उत्साह बढ़ैत गेल, वैदेहीमे छपय लागल। ओहिठाम अहाँ दरभंगासँ वैदेही निकलैत रहै पत्रिका। तऽ हम जे लिखऽ लागलियै तऽ हमर जे छै से चारू बगल जे बड़ाइ हुए लागल, चारू बगल हमर कोन कविता कतऽ गेल नहि गेल। हम कवि सम्मेलन अटेंड करऽ लागलहुँ। हमरा अपन हमरा बड़ा अच्छा लागल ओ, हम स्वर्णकाल अपना लए सोचलियै। अचानकसँ हमरा खबर आयल 70मे करीब जेकि अहाँके से मैथिलीके गद्य लेखनमे चुनल गेल, लेखक लेखिका नहि, दुनूमे बेस्ट लेखनमे चुनल गेल अछि अथी इलाहाबाद मैथिली एकेडमीसँ, से अहाँके गोल्ड मेडल भेटत, अहाँ फल्लाँ तारीखके आउ। डॉक्टर जयकान्त मिश्रके, डॉक्टर सुधाकान्त मिश्रके दुनू भाय रहथिन, तऽ हुनकर पत्र पहुँचल। ओहि समयमे आर्टिकल निकललै रहए, नहि जानै छी, नहि याद यऽ, मैथिलीके। ओही आर्टिकल पर हॉस्पिटलाइज रहियै तऽ अस्पतालमे नर्स सबके साथ केना हमर अथी होइ छै सामंजस्य, जे लागै छै जे जब हम हॉस्पिटलसँ डिस्चार्ज भए गेलियै तऽ लागैत रहै छै एकटा बेटी जेना अपना नैहरसँ विदा भए रहल यऽ। तऽ ओहि आर्टिकल पर जे कोइ आदमी हॉस्पिटलके एहि दृष्टिसँ देखलकै हँ, एहि सोचपर हमरा से ओ गोल्ड मेडल भेटल छै ओहिठाम। ओ हमर जिन्दगीके सबसँ पहिला आ ओ किताब छापलै तऽ ओहिठाम पहिलुक किताब हमर मैथिली एकेडमी इलाहाबादसँ छपल, स्मृति रेखा, आओर जकर विमोचन प्रोफेसर हरिमोहन झा कक्का गेलखिन। कक्का पापा बड़का दोस्त रहथिन। हमसब गोलकपुरमे रहियै आ कक्का रहैत रहथिन रानीघाटमे। एहिसँ पहिलेसँ हुनका सबके परिचय रहै, तऽ हरदम आबथिन हरेक रविके हमरा ओतऽ से चाचा चलि आबथिन आ तकर बाद वएह काव्य गोष्ठी होइ। वएह बुझू ब्रेक भेटल जे हरिमोहन झा ओहि किताबके विमोचन केलखिन आओर वएह हमरा झूठेके मैथिलीके महादेवी तहादेवी जे मोन होइत रहै से कए देलखिन। तकर बाद तऽ अनायासे लोक कोइ माने हम तऽ ई सोचै छी जे अहाँ सोचियौ ने, सभटा ब्राह्मणके देल ई कहल छियै, एकोटा कायस्थके कहल छै। बादमे कायस्थो एलखिन मणिपद्म, तऽ हमर विप्लवधामे लिखलखिन जे हमरा बंगालके कवित्री अरुदत्त रुदत्तके झाँकी देखा पड़ैए हिनकामे। तऽ एहि अपना अपना मनसँ सब लिखलखिन, लेकिन कका ई बात लिखलखिन तऽ हमरा बड़ा एकदम आश्चर्य लागैत रहै सबके। पप्पा तऽ एतेक खुश भए गेलखिन देख कऽ जे चाचाजी हमरा लेना। तकर बाद ओकर एकटा एक्सपीरियंस अहाँके, एकटा अनुभव अहाँके कहै छी। हरिमोहन ककाके चेतना समितिके हमर पहिल कवि सम्मेलन रहै ओ। हम पहिलुक कविता पढ़लियै रहए मंच परसँ, हमरा एखन तक याद अछि। अहाँके वचन हम आयब, हमर आँचरमे इन्द्रधनुष उतरल। अहाँके वचन हम आयब, हमर आँचरमे इन्द्रधनुष उतरल, सतरङ्गी भावनामे मोनक रस रूप पसरल, आ क्षण पर क्षण कपूर जकाँ उड़ैत रहल, आ क्षण पर क्षण कपूर जकाँ उड़ैत रहल। आ देखियौ, बिसरि गेलहुँ, बस इएह इतना कहै छी जे ई कविता हमर रहै पहिलुक। कविता जब भए गेलै हमर, एक गोटे एलखिन मंचपर, कहलखिन अहाँके हरिमोहन जी बजबै छथि। हम कहलियै आँय, एतेक भीड़मे बाप नहि कहि सकै छी। हम आइ तक चेतना समितिके फेर नहि देखलियै ओ भीड़ जे मिलर इसकुलके भीड़ रहैत रहै। लए गेलखिन, जाके गोर लागलियै हम आ हुनकर पएर लग बैसि रहलियै नीचाँमे। कहलखिन तू मलिक जीके बेटी छह? कहलियै जी चचा जी कक्का। तऽ कहलखिन कि जे कि अइ सुनऽ बात रहै कि जे एकटा बात सेहो बीचमे कहि दै छी। हमर जे बियाह भेलै रहए ने तऽ जतेक हमर पप्पा नहि कानलखिन दुरागमनमे ओतेक हुनका अपना कानलखिन आ चाची कानलखिन हमर दुरागमनमे, ई हम कहियो नहि बिसरै छियै। एतेक प्रेम हम तऽ तकर बाद जाके से कहै छथिन कि चाचा सुनऽ, मलिक जीके जेठकी बेटी रहै से कतऽ छै? बाप, हम हुनकर ठेहुनापर मूड़ी दए कऽ कानऽ लागलियै, कक्का हमही छी जेठकी बेटी। कक्का आँय तू रजनी तूही छह? ओतऽ शेफालिका वर्मा सब तऽ नहि, रजनी रजनी तूही छह? हम कानऽ लागलियै। किछु नहि, तू एतेक बड़का कवित्री भए गेल हँ? तऽ ओ छलखिन ओहि हमरा कहलखिन बाप रे एतेक सुन्दर कविता तू पढ़लक, तू एतेक बड़ा। हमरा एतेक लागल जे चाचा एतेक बूढ़ भए गेलखिन जे नहि चिन्हलखिन हमरा। तऽ आइ हम मैथिलीमे छी जो जो रामदेव झा छै, बहुत बहुत हम हुनकर आभारी छी। तेँ ने कहै छी जे आइ हम मैथिलीमे छी तऽ सिर्फ हुनका कारण। हम परीक्षा दए रहल छियै, परीक्षा खतम भेलै आ कि हमरा ई कहै छथिन कि जे कि ई फोनपर अहाँ दस्तखत कए दियौ। तऽ फेर कहलियै कोन चीज फोन छी, अहाँ कए दियौ ने। कहलियै अहाँ फेर कोनो झंझट हमरा करै छी? कहलखिन नहि नहि। ता तक देखै छियै सर्वनारायण सिंह कॉलेजसँ हमरा आबि गेलै अपॉइंटमेंट लेटर। हमर रिजल्ट नहि निकललै हँ, अपॉइंटमेंट लेटर आबि गेलै। तब के हम जानै छियै जे बाबूजी बाँसपर हमरा रहियो देथिन जे हम नौकरी करतै, ओहि घरक पुतहु नौकरी करतै। एक तऽ हम एहिमे परीक्षा दए के एलियै से ककरो बुझले नहि। माँ रहथिन ओहिठाम तखनी, आ कहियो नहि कहि सकै। ई तमसा गेलखिन, अहाँके अपॉइंटमेंट भए गेल, अहाँके जाय पड़त ओहिठाम। से तब कहलियै माँ कहियो नहि बिसरि सकै छियै। आइ काल्हिके लड़की नहि बुझै छै आओर हम सहनशीलता अपन माँसँ सिखलहुँ हँ। तकर बाद जाकऽ से आब हमरा लागल तऽ हम माँ लग गेलियै। माँ एकटा बात जानै छथिन? तऽ कहलखिन की? हम देखियौ ने माँ, ई हमरा कहै छथिन नौकरी करै लए। नौकरी? अहाँ नौकरी करब? किया नौकरी करब? कोन कमी यऽ पैसाके, अहाँ नौकरी करब? एना बाजलखिन। हम कहलियै की करबै माँ? हिनके बेटा कहै छथिन नहि नौकरी करू, नौकरी करू, पैसा मिलत। हमरा माँके कमजोर नसके जानैत रहियै जे पैसा मिलत, दरमाहा मिलत। माँ कनिया दरमाहा भेटत, कए लिअ ने। हम कहलियै फेर दोसर बात कहने रहए। हम कहलियै माँ लड़काके कॉलेज छियै से नहि बुझै छथिन? माँ पहिले कनि देर ठमकि गेलखिन, चुप भए गेलखिन। लड़का कॉलेज छै। आ हमरा तऽ माँके अपना बनेनाइ रहै पहिले। तकर बाद जाके से ठमकि गेलखिन। हम कहलियै माँ आब अन्तिम बात, माँ बाबूजी जे बिगड़ि जेथिन। नहि माँ, नहि माँ, नहि माँ, बाबूजी बिगड़ि जेथिन, हम नहि करबै नौकरी, हम नहि। तऽ माँ कहलखिन बाबूजी कहाँ, छोड़ू ने, हम सम्हारि लेबै ने। आ बाबूजी बस तीनू क्लियर भए गेल बात। हम माँ लग कहि देलहुँ। हिनका बहुत दिन बाद कहलियै, बहुत हमरा गुस्सा उठल। तब नौकरी केलहुँ, बहुत रेस्पेक्ट भेटल सबटा लड़का कॉलेज। लेकिन पहिले तऽ बच्चा सबके मोरलिटी सिखाबियै, अनुशासन सिखाबियै, तकर बाद कबीर आ रहीम। हमरा तऽ सब्जेक्ट तऽ एतेक बढ़िआँ हिन्दी जे खाली उपदेशे दैत रहि जाउ। अपना सबके आदिकालके औरत सब कतेक रहथिन, नाम एखन छोड़ि दियौ, नाम सब अपने याद कए लिअ सबटा। जतेक ओ रहथिन ओ भामती तामती जे जहाँ ओ माने जे विद्वान सब रहथिन ओहि सबके आओर विदुषी सब। आ तकर बाद की भेलै, अहाँके मुसलमानके आक्रमण भए गेलै, मॉडर्न मुगल आक्रमण भए गेलै। एकर बाद ओसब कहै कि जाके देखी छोड़ी सुन्दर तकरा घीच लैत रहै। तकर बाद घूँघट प्रथा आबि गेलै। एहिसँ पहिले घूँघट प्रथा नहि रहै, सब एकदम रहैत रहै, शानसँ रहैत रहै। घोघ जहिना आबि गेलै जे ओकरा कारण सब अपन चेहरा छिपाबय लागलै। तकर बादसँ देखैत देखैत ई घोघ जे छै से एकटा घरके एकटा अथियो भए गेलै। दोस्त तेसर की नारीके पढ़ि लिखके हम नारीके दोष दै छियै, कतहु पुरुषके दोष नहि दै छियै, किया तऽ नारी अपन शक्तिके नहि चिन्हलखिन हेँ। अच्छा एक चीज आओर कहै छी बीचमे जे हम जे पी एजुकेशनमे अपना पतिके शक्तिके बलपर जे हुनके ताकतसँ अहाँके इहो एहिमे जेनाइ अछि तऽ हम चलि देलियै, किया तऽ हम भीतरसँ तऽ क्रान्तिकारी रहबे करियै। तऽ जाहि तरहसँ ओहि तरहसँ देशके स्थिति रहै तऽ हम जे पी के साथ रही, बहुत सब गोटे अजुका सब नेता साथमे रहैत, सब बहुत अच्छासँ भए गेलै सब किछु। एजुकेशनके बाद जाहि तरहसँ सरकार बनलै, जे पी तऽ सैयापर चलि गेलखिन शौकसँ, एहन शौक लागलै। लेकिन जाहि तरहसँ सरकार बनै लए अफरा तफरी मचि गेलै, हमरा फोन आयल ओहिठामसँ, तोरा दिल्ली तक जेनाइ छौ। हमरा एकदम बहुत जोरसँ लागल। हम कहलियै नहि, ई नहि, हम नहिए एकदम नहि एक्टिव पॉलिटिक्समे। हम लड़ि देलहुँ, हम जेलके सभटा अथी केलहुँ, हम धरना देलहुँ, भूखल प्यासल रहलहुँ, सब किछु केलहुँ अहाँके वास्ते। अहाँके हमरा सरकारमे जाइ लए टिकट कटा लिअ आ तकर बाद जाउ, हम नहि भए सकै छी, हम चुनाव नहि लड़ि सकै छी। हमरा अनामिका प्रोफेसर छथिन सत्यवती कॉलेज अनामिका, ओ लिखने छै जे जिस तरह से शेफालिका वर्मा जी को पति मिले, भगवान पर करे उस सबको ऐसे ही पति मिले जो इस ऊंचाई तक चढ़ सके। तो आज ये नारी आंदोलन का, नारी स्वातंत्र का कोई यही नहीं रहता, नारा ही नहीं रहता। नारी स्वतंत्र कथीके वास्ते? ककरासँ स्वतंत्र अहाँ चाहै छी? अहाँ पतिसँ स्वतंत्र होइ लए चाहै छी? नहि, बाप रे बाप, अहाँ की पितासँ? एक केहन बात बोलै छै? पिता फेर पुत्रसँ, बाप ओकरासँ केना? तखन के बचैए जकरासँ अहाँ स्वतंत्र होइ लए चाहै छी? आखिर नारा कथीके छियै नारी स्वतंत्र? कुछ नारी एहन छथिन जे लागै छै बाप हम तऽ स्वतंत्र भए गेलहुँ हँ। परम स्वतंत्र सिर पर को नाही। ई ई स्वतंत्रता नारी आजादी नहि छियै, स्वतंत्रता छियै स्वतंत्र विचार। Dress and address make a man. Dress अहाँके जे छै आओर अहाँके बोलैके तरीका जे छै से ओहि आदमीके परिचय दै छै जो कोन तरहक आदमी, स्त्री पुरुषके नहि, आदमीके। दोसर की जे तुलसीदासके लिखलखिन, अपना तऽ रहथिन पत्नीके सतायल, तैँ आइ तुलसी तुलसी भेलखिन हँ, नहि तऽ के पुछतियै हुनका। लेकिन तुलसीदासके लिख देलखिन हँ जे कत विधि सृजी नारी जगमाही, पराधीन सपने हूँ सुख नाही। ठीक छै, नारी पराधीन। आब अहाँ सोचू, नारी पराधीन केना? ओ लिखलखिन हेँ नारी पहिले पिताके बसमे रहै छै, बच्चा रहै छै, पिता पालन पोषण, ठीक छै। तकर बाद ओ पतिके बसमे रहै छै, तकर बाद ओ पुत्रके अधीन आबि जाइ छै। तऽ नारी जे छै से एना कतेक परवश छै, कतेक पराधीन छै। अगर अहाँके बेटी बापके अधीन छै, कि बेटा बापके अधीन नहि छै? बेटाके बापके जरूरत नहि छै? जब जन्मै छै तऽ बेटी बापके अधीनमे छै, तऽ की बेटा नहि भेलै बापके अधीनमे? तऽ के ओकरा पढ़ेतै लिखेतै, के ओकर पोषण करतै? ओ तऽ बेटा बाप अथी बेटा बेटी दुनू रहै छै बापके अधीनमे। दोसर की होइ छै? पतिके अधीनमे। अरे, पतिके अधीनमे कहियो पत्नी जाइ छै? दुनूमे प्रेमके सम्बन्ध नहि होइ छै, पति पत्नीमे विश्वासके सम्बन्ध होइ छै, दुनूके अंडरस्टैंडिंगके सम्बन्ध होइ छै। आब देखियौ, पुत्रके अधीन कतेक दुखक बात छै। एकर इंटरप्रिटेशन जे कयल गेलै हँ से बहुत गलत। एकर इंटरप्रिटेशन तुलसी तऽ नहि केलखिन, ओ खाली लिखलखिन हँ नारी जगमाही। आ इंटरप्रिटेशन एहि तरहके की किया? पुत्री किया, कनिया किया, बेटी किया, बेटा कतऽ चलि गेलै? आकाशसँ पैदा होइ छै? आकाशेसँ ओ पैघ भए जाइ छै? ओकरो आबय पड़ै छै बापके अन्दरमे, ओकरो आबय पड़ै छै पत्नीके पास, ओकरो रहय पड़ै छै पुत्रके पास। तऽ हम एहि दुआरे कहै छी कि जाकी रही भावना जैसी, तुलसीएके लिखल, प्रभु मूरत देखी तिन तैसी। The whole world is divided into two groups, one for love and one for hate. I am for love, no doubt. अहाँ जाँचि लेब। मीता मीता। पति हम हमर जीवनके ताकत रहलखिन। अहाँके जीवनके पत्नी ताकत नहि भए सकै छथि, से कहू। पति पत्नी एक दोसराके ताकत होइ छै, लेकिन पुरुष वर्ग ओ नहि पहचानि पाबै छै। पत्नी ततेक जबरदस्त भए जाइ छै ने जे पुरुष अपनाके किनार खा लै छै, छोड़ि दै छै। हमसभ जबरदस्ती कहै छियै जे हमरा सभ पर ओसभ राज करै छथि, पति राज करै छथि या पुरुष राज करै छथि या पिता राज करै छथि। अहाँ किछु खराब करै छियै। तऽ अहाँके टोकै छी, अहाँके ओहिपर सोचबाक चाही चुपचाप। अहाँ किया देखै छियै विष्णु भगवानके पैर हरदम लक्ष्मी जाँतैत रहै छथिन, दोसर फोटो किया नहि दै छै? जबकि लक्ष्मीके एतेक चञ्चल कहल गेलै हँ, लेकिन ओहो कतेक स्थिर छथिन, ओसब बहुत पैघ बात सब छै। तऽ एहि दुआरे हम नहि मानै छियै जे पुरुष जे छै से नारीके ऊपर पुरुषके वर्चस्व रहै छै। नो, कहियो नहि। पुरुष होइ छै देहसँ ताकतवर आओर स्त्री होइ छै मनसँ ताकतवर। देहसँ कमजोर होइ छै लेकिन मनसँ बहुत शक्तिशाली। पुरुष मनसँ नहि होइ छै, मनसँ टूटि जाइ छै तुरन्त। ओ ओकर मनके शक्तिशाली बनैके वास्ते स्त्रीके ओहिठाम शक्ति पूर्ण हेबाक चाही। भविष्य तऽ खैर भविष्ये छै, भविष्यमे तऽ कहियो अन्हार भइए नहि सकै छै। दोसर रङ्ग कहलियै महिला लेखन, फेर हमरा दुःख दै छी अहाँ। महिला लेखन ककरा कहै छै? शिव आओर शक्ति, शक्तिके बिना शिव अधूरा छथिन। तऽ अहाँ किया छी कहै छियै महिला लेखन? तखन अहाँ ओहिना शुरूमे लिखियौ पुरुष लेखन, एकदम ओकरा अहाँ तब अलग करियौ। शुरू करियौ हिन्दी मैथिली साहित्यके इतिहासके पुरुष लेखन, आ तकर बाद शुरू करियौ, तकर बाद दियौ महिला लेखन। हम नहि कहब महिला लेखन, एकदम हम एकर एकदम विरोधी छी। दुनू एक छथिन, किया तऽ हम अहाँ पर लिखै छी, अहाँ हमरा पर लिखै छी। अलग कतऽ लिखैयो अहाँ आनब कतऽसँ? लिखब तऽ हमरे पर, चाहे हमर बुराइ लिखू, नीक लिखू, खराब लिखू, चाहे हमरा बदला अहाँ खेतमे कोनो मजदूरनी छै, कोइ भिखारिन छै, तकरा पर लिखू, आ हम लिखब एहि तरहसँ किछो। अहाँ लेखनमे विभेद किया करै छियै? एहि चीजके हटाउ। एहि वास्ते हमरा दिनेश जीसँ सेहो भेल रहए, वएह देलखिन रहए महिला लेखन। किएकि जब नहि भेलै ई महिला लेखनके अथी, तखन नीरजा रेणु कलम उठेलखिन आओर महिला लेखन कए कऽ अलगसँ लिखलखिन। एतेक मूडके किताब साहित्य अकेडमीसँ हुनकर निकललै हँ, आ एतेक बात होइ छै लेकिन कतहु ओहि किताबके हम चर्चे नहि देखै छियै। ई तऽ हमरा आश्चर्य लगैए जे लिखतो छथिन तकरो चर्च नहि होइ छै। एकसँ एक किताब महिलाके लिखल सब छै, अगर महिले कही तऽ एकसँ एक किताब सब, लेकिन कतऽ छै चर्चा, कतऽ छै की? आ एखन जे चलि रहल छै महिला लेखन, जे अहूँ देखै छियै, हमहूँ देखै छियै, बहुत बढ़िआँ लिखै छथिन। बहुतमे तऽ एतेक छै जेकि एतेक आक्रोश छै जे हुनका होइ छै हम की नहि लिख दी, की नहि उघारि कऽ राखि दी पुरुष तत्वके। इएह आक्रोश आदमीके सब तरहके सेंस दै छै, सब तरहके भाव उभारै छै। जा तक भीतरसँ अहाँके spontaneous overflow of powerful feelings, poetry is the spontaneous overflow of powerful feelings, जा तक ओ फीलिंग अहाँके नहि आयत, चाहे महिला लेखनके रहए चाहे पुरुष लेखन रहए, जा तक ओ अहाँके लेबर पेन छटपटा नहि देत ता तक अहाँ कविता नहि लिख सकै छी, कहानी लिख सकै छी, कविता नहि लिख सकै छी। चाहे ओ अहाँ क्रान्तिके कविता लिखू, चाहे भ्रान्तिके लिखू, किछु लिखू। एखन सौँसे देशमे महिला लेखन अलग जे भाषाके, हिन्दुस्तानके जतेक भाषा छै, भारतवर्षके जतेक भाषा छै मातृभाषा, सबके सम्मेलन हमर सबके भेलै रहए बम्बइमे, आओर ओहिठुमका सब भाषाके ओहिठाम सबके इएह जे अहाँ कहि रहल छी, पूछि रहल छी हमरासँ, सब महिला की ओहिठाम मने अहाँ सभक वर्चस्व, पुरुष लेखनके वर्चस्व, लेकिन महिला लेखनके इएह हाल रहै। तखन हमरा नीक लागल जे हम जते जते गेलहुँ हँ सबठाम भाषाके नाम बड़का बड़का बोर्डपर लिखल, आ सबठाम ऊपरमे लिखल मैथिली पहिलुक नाम। आह, मोन जे श्रद्धासँ झुकि जाय, मोन जे खुशीसँ झुकि जाय, खाली मैथिली देखके लागै जे हमर भाषा छी, लागै जेना हम भाषा नहि जेना हम छी। तऽ एहि दुआरे भाषाके प्रति अनुराग करियौ व्यक्त। अहाँ सबके एक रत्ती कहै छी जे मुट्ठी भरि लोग मिलके सबटा डिसाइड करै छी, नहि, अहाँ सब एक नहि भए सकै छी, एक पलङ्गपर सुति सकै छी, एक जगह बात कए सकै छी। भाषाके मामलामे किया अलग अलग भए जाइ छियै? महिला लिखलखिन हेँ आ ई पुरुष लिखलखिन हेँ, आखिर ई कहिया खत्म हेतै? हमरा एकटा चीजके बहुत कसक होइए यौ, मैथिलीके अहाँ दोसर भाषाके अनुवाद कए कऽ आनै छी मैथिलीमे। अपन मैथिलीके अनुवाद किएक नहि होइए? गिन चुनिके मुँह देखिके करै छी, जकर कोनो अहाँ बेहिसाब कहियो सबके अनुवाद अनुवाद पुरस्कार देनाइ शुरू कए दियौ जे जतेक जब देखियौ सब अनुवादेपर लागि जेतै। बहुत भीतरमे हमरा कष्ट होइए, दू चारि चीजके हमरा कष्ट होइए, से हम कहै छी अहाँके। जीवन सुनिके अहाँ की करब, कतेक करब? ई देखियौ, भविष्यके बात कहै छी, मैथिली साहित्य लेल जकर दुःख होइए। जहियासँ इन्टरनेट एलै हँ तहियासँ मैथिली साहित्यके किछु आओर रूप भए गेलै। साहित्य वएह छै, लेकिन मैथिली साहित्यके धारा एकटा प्रभावित भए गेलै हँ। जतेक मैथिली साहित्यके चैनल छै, ओतेक दोसर भाषाके चैनल नहि छै अथीपर, इन्टरनेटपर। लेकिन अहाँके एखनो कहब हम जे एकटा जब इतिहास लिखल जाय, पूर्व आधुनिक काल आ ई वर्तमान आधुनिक काल, वर्तमान आधुनिक कालमे से अहाँ दियौ फेसबुक काल। किया तऽ फेसबुक कालमे अहाँके सुन्दर सुन्दर कवि आ कवित्रियोके जन्म भेलै हँ। भले ओहिमे अथी आबि गेलै हँ, बहुत ज्यादा भीड़ भए गेलै हँ, लेकिन भीड़मे से तऽ चुनय पड़ै छै ने जे के छथिन नीक, के छथिन रत्नोके अहाँ कोयलेसँ चुनै छियै ने हीरोके, तऽ अहाँके ओ चुननाइ छै। तऽ इएह कहै छी जे पुरान सब जे चलल जा रहल छथिन, कोइ नहि छथिन आब असल सब, असल शब्द कोइ नहि छथिन पुरानके। तऽ एहि दुआरे ई लिखनाइ हम अहाँ सबके कहै छी जे एक तऽ जे जकरा जे सम्मान मिलै छै, ओहिसँ ककरो ई नहि बुझियौ जे हमरा साहित्य एकेडमीके सम्मान भेटल तकर बादो जे की सम्मान भेटिए रहल यऽ। काल्हिओ परसूमे कोनो चीजके सम्मान देलखिन। बुद्धि तऽ हमर नहि तेज भए गेलै, हम बेसी तऽ नहि लिखऽ लागलियै। हम तऽ जएह लिखैत रहियै सएह लिखैत, लेकिन हँ, सीखैत गेलियै। अहाँ लिखै छियै मजदूरपर, अहाँ लिखै छियै किसानपर, लेकिन ओ किसान लग ओ बात नहि जाकऽ, मजदूर लग ओ बात नहि जाकऽ अहाँसँ हमरा लग जाइ छै। तऽ ओ जकरा लए अहाँ लिखलियै तकरा लए की? अगर हम जे कहै छियै मैथिलीमे जेकि सबसँ पैघ जे छै से विद्यापति, मैथिलीके प्रचार प्रसार भेलै विद्यापतिके कारण। तकर बाद जे छै से हम हरिमोहन झाके मानै छियनि जे हुनका कारण मैथिलीके प्रचार प्रसार पढ़ैके एतेक टाके हिस्सक। तेसर कारणमे हम रवीन्द्रनाथ ठाकुरके मानै छियै। गजब, मने हम सहरसामे रहलियै, हुनका देखलियै आ हम साउस मने सासुरो जाकऽ जतेक खेतहर मुसहर सबके गाबैत देखलियै हुनकर गीत। हुनकर एक एक लाइन सब जे छै से मैथिली भाषाके प्रियगर बनबै छै, सबक ठोर पर आबै छै। जे पढ़ल छै लिखल छै, नहि पढ़ल लिखल छै, तकरो छै पर भाषा तऽ आबै छै। हमसब चारि गोट मिलके जे करि रहल छियै से की हेतै? किछो नहि। हम देखने छी ओहि कालके, अहाँ नहि देखने छी। आजुक जतेक नेता छथि, कोइ नहि देखने छै जे एहिठाम कतेक लहलहाइत रहै गुड़िया फैक्ट्री, कुन्दन फैक्ट्री, कुन्दन फैक्ट्री, दरी फैक्ट्री, सब चीज, सब जगह सब खुशहाल रहै। लेकिन आइ देखियौ जे की स्थिति मिथिलाके छै। सब कुछ रहैत मिथिलामे किछु नहि छै। सबटा मज लोक भागि भागिके भागि भागिके मजदूरी करै लए शहर जा रहल छै। आइ अगर हम सब चीज अपना अपन खोलि दियै, अपन चीजसँ रोजगारके शुरू कए दियै, तऽ देखियौ सबटा इंजीनियर सब सब हमरा सबके तऽ एते पोस्टिंगमे जहाँ हमर पोस्टिंग कए दिअ, हमर पोस्टिंग हमर ओहिठाम कए, किछु नहि। इजोरियाके भाषा शीर्षक छै। चलू परछाइँक पार हम घुमि आबी, चलू परछाइँक पार हम घुमि आबी, लिखल जे साँसक गाथा, लिखल जे साँसक गाथा मौनक भाषामे, मौनक भाषामे ओकरे हम गुनगुनाबी, चलू परछाइँक पार हम घुमि आबी। व्यथा प्राणमे अहाँके स्मृतिक, व्यथा प्राणमे अहाँके स्मृति बिलखि बिलखि छटपटा रहल, बिलखि बिलखि छटपटा रहल, आहत गीत उमड़ि उमड़ि, आहत गीत उमड़ि उमड़ि बैसि अधर पर कुहरि रहल, बैसि अधर पर कुहरि रहल। साँझक दम तोड़ैत बेला, सावनी बयारक कम्पन, चानक इजोतमे बैस हमर अहाँक लिख रहल ओ भाषा जे नहि कहि सकलहुँ हम अहाँके, नहि कहि सकलहुँ अहाँ हमरा, जे नहि कहि सकलहुँ हम अहाँके, नहि कहि सकलहुँ अहाँ हमरा। चलू चलू तखन इजोरियासँ अपन अहाँके मोन गाथा पूछि आबी। आशा करैत छी अपने सब आजुक व्यक्तित्वसँ परिचित भऽ अवश्य प्रभावित भेल होयब। हमर सभक निरंतर प्रयास अछि जे एहन धरोहर व्यक्तित्व सभसँ अपने सबके अवगत करबैत रही, जाहिसँ आबऽवला पीढ़ी अपन पूर्वज पर गर्व कऽ सकय। पुनः भेटब नव व्यक्तित्वक संग। प्रणाम।